खो गे लक्ष्मीनिया, तोरे पर सब दार मदार है क। हाँ, आशा लगेने रही जे पारी है पारी है, लेकिन 3टा पारा के बाद रहे पारी के जन्म देबे केला। तोरे पर सब दार मदार है क, जते कर्जा बियाम है तोरे पर उम्मीद रखे छी कि तू ही सधा देबे हमर सबटा कर्जा बिया। हाँ, बड़ नीक बेचारी के पाई जन्म देलकै हन, बड़ नीक पाई के। हुए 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 ओकरा एहि दुआरे तने रखै छियै कि पारी जे चाट चाट के जे है बच्चा के बेसुमात कऽ दै है, ताहि दुआरे साइड में बन्ने छियै। आब आब ए अबे वाह, बुझा बुझा ये इधर घूम ना, इधर घूम ना, इधर घूम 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 उधर कत्ता। साँझ में तोरा जे है पिएबौ, साँझ में सिया पिया, साँझ में पिएबौ। आते रह आते रह आते रह, टाइम टेबुल खोलबै ना, जखनी दूध दुबै तखनी पनबै ला तोरा खोलबौ, अखनी नहि। तू की टुकुर टुकुर तकै छी? आँय, लगमे दऽ दियौ जे खुमका चाटी ओकरा। आँय बतहिया कनिके खो। बाबूजी चोकर गोर लागै छी बाबूजी, गोर लागै छी। ओ बड़का नेमहान। हाँ। की यहाँ समाचार? ए ठीक छै बाबूजी। बुझियौ बुझियौ, तऽ एतऽ किया एलहुँ रे? अहाँके तऽ घरे ने चलैके चाही, घर पर बैठतौ ओतै चाय पानी होइतै। अतै काम छै बाबूजी। अतऽ? हाँ। अतऽ कोन काज? सुनै छी पारी बच्चा बियाल हन। हाँ, ई लक्ष्मीनिया जे भैंसी जे 3 बेर बुझियौ हाँ। जे परे बच्चा देलकै, लेकिन एहि बेर बुझियौ कि हमर किस्मत टांग उठा देलकै का, पारी बच्चा देलकै का। अभी हम देखियौ ना, देखियौ ना ये पारी बच्चा कते नीक पारी है का, एकदम बुलंद। ई तऽ हमरा छाती में काबिल भऽ जाइ छै पारी। हाँ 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 हाँ, अखनी पूरा खिच्चा उमर है, बुझलियै? ए ए ए ए ए, मला दूध बड पीबै छी पूरा। बुझियौ कि 2 लीटर दूध छोड़ि दै छै का स्थाने में, सबटा के पिए दुआरे एकदम तेज या तब ना बलंट भऽ गेलै हन, बलंट भऽ गेलै हन। हमरा कुछ नहीं चाही नमान, बुझलियै? माल जाल के सेवा करै छी, इएह से 1 से 21 हम करब। आरो कोनो मतलब नहि। एहिमे जते आमदनी छै तते कोनो में नहि छै। से तऽ सहिए कहै छियै का। ई अपने छै आँय, ई जनेर सब बुझियौ आइ एलियै हन यहाँ। आँय कते बथाना पर तऽ यहाँ घूमे अबै नहि छियै का, बथाना में सब किछु लगेने छियै, जनेर उपजबै छियै, साग सब्जी है, देखै छी मकई मकई है, सब, जीरा तीरा से देखै छी, खीरा सब रोपने छियै एकदम। सब किछु है, आबू ने देखा दै छी अहाँके। आँय एकटा सामान जे है रोपने छियै का, सबटा बाड़ी में देखै छियै का, घीरा है, झुगनी है, तहन तऽ कोनो चीज किनैयो नहि पड़ै, खीरा है, बतिया है, सबटा चीज है का। से तऽ इएह मगर सब चीज अपने बुझियौ मेहनत से पूरा चीज जे तरकारी उपजबै छियै का। बाबूजी एगो बात कहू? कोन बात? ई पारी बच्चा हमरा दऽ दिअ। बुझी यौ लेमहान यौ, बता भऽ गेलियै यहाँ। कथी? अहाँके हम केना दऽ दू यौ? हम केना बता भऽ गेलहुँ? अहाँ ने नगदी देलियै, कोनो सामान देलियै अहाँ, से कहू हमरा। बुझियौ बुझियौ आँय रे, ओ दिन जे है कहिया खत्म भऽ गेलै शादी विवाह के। अहाँ बुझै छै बात के घोषणा है छी, अहाँ बुझै छै खत्म भऽ गेलै, हमरा लेके खत्म नहि भेलै। देखो एके गो हमरा जे भैंस है का, हाँ, ओकरा पोसि पालि रहल छी, वएह हमर सहारा है, ओ पारी अहाँके हम नहि दऽ सकै छी किनो। ये सब तऽ नहि है। कोन कोन सामान देलियै? नहि गाड़ी देलियै मोटरसाइकिल, हाँ, नहि कैश देलियै, आ सोना सब गछने छलियै से देलियै सोना। बाप के आलुआ आब लेबै, आब बाप के आलुआ लेबै। एगो कोच गछने छलियै से नहि देलियै। जखनी तखनी जखनी तखनी आ दे रही सोने के पलंग से की भेलै? उ तऽ गेलै, टूटि गेलै यौ। टूटि गेलै? तऽ टूटि नहि जेतै, एके बेर जे अथी भेलै बैसल एके बेर फसलाय, तकर कोनो गारंटी नहि। हम दऽ देलहुँ अहाँके, बात खत्म भऽ गेल। जाउ जाउ एतऽ से। पारी बच्चा हम लैये जायब से कहि दै छी। ए एतऽ अहाँके जे पारी के जे बच्चा मायके दूधो नहि भेटत, आ पारी दै छी अहाँके से देख लेबै। अहें बेटीके हम बेचै छी, नहि देख दै छियै। नहि देबै? नहि। ठीक छै, हम जा रहल छी। कहि देलियै तऽ कहि देलियै, नहि मिलत। जाउ। ठीक छै ठीक छै, तो पता चलत अहाँके केना नहि दै छियै। बेला जा कहीं के बुझियौ तऽ। आँय एकटा बुढ़ापा के हमर सहारा ई भैंसी अहाँके, आ से आयल सोके साके पारी लिए ला, बड़ चतरी बड़ कहबै कि से आपै। झाड़ू ठीक छै लगाबा, ठीक छै ठीक छै, साँझ में दुहू के है का भैंसी के। चलू त कनी हमर बाबू कते हिम्मत के अहाँ पारी कहली त नहीं जल पारी अहाँ के कहाँ देलक अहाँके बाबूजी पारी? कहियो के दैया केहन बात कहलक से भाई के आँय? हमरा भगा देलक ठोस पकड़ि के। वो नहीं तो शादी टाइम में कहलकै कि 7 कट्ठा वाला जमीन देबो रोड कात में आ से नहीं देलकै। एकटा गाड़ी नहीं देलै अहाँ के, मान ली मोटरसाइकिल नहीं अहाँ के चलबै अबै है त की भेलै, 3 पहिया त दऽ सकै है ना, आ से नहीं देलकै। आ ऊपर से पारी भैंसी अगर मांगि लेबै त कोन बड़का बात है, नहीं दऽ सकै छलै हन। आँय बेटी त माछत नहीं कर सकै है। से साफे भाई के दैला तैयारी नहीं जा कोनो से कह के दैया के दैया एहन हमर बाप। आँय कह त आइ जाके 10 गो बात हम कहबै, बुढ़बा के 10 गो बात कहबै, एकर ओते हिम्मत भऽ गेलै कि हमर घरवला कुछो मांगते कुछो देते नहीं, हमर घरवला के ये इनकार कर देतै। आ ओ पारी ले भैंसी ले, आँय पारी बेले त की भेलै की भेलै, वएह भैंसी खोल के लेबै हम। चलू ने पहिले यहाँ त अहे अपन खोलि लेब अपन, हमरा हमरा ना आँय आँय अहे त बातो मान। हर चीज में खाली हमरा ठकत, हर चीज में ई बुढ़बा की बुझलकै अपना के? आँय की कहै है जल्दी बोल ना। सुनले आ महिष बियला हन पारी बच्चा है। बुझियो बुझियो ये क्या कहल कौ? आँय पूरा गांव में सोरहा भऽ गेल है। आँय मेहनत कहै छियै भैंसी के, हाँ भैंसी रखने छियै हम तऽ दोसरा खेत के घर में जाके बिये थे रे। आँय तऽ कहलियै ओ महिष बेच ल न। की कहले? महिष बेच ल न। है बता भऽ गेल है रे, वएह एकटा हमरा बुढ़ापा के सहारा है, वएह से हम जे घर परिवार चलि रहल है, केना हम बेच लेबै का? फेर एकटा उहे पैसा से पारी खरीद लिया बच्चा। हम ओहन काज नहि करै छी का, एकटा जे है पारी है तकरा जे गाड़ पर घाव भऽ गेलै हन। घाव बुझलियै भऽ कि गेलै? नहि? हाँ, जे केना हो? फूलल है ओकर। केना? आ केना भऽ गेलै से नहि जानि, गेल रही पोखरी में नहाय लए, जोक काटि लेलकै बुझा आ तहिये से फूलि गेलै। हैं बीमार पड़ल ओहि साइड में। अरे बेच लेना 5000 रुपया बढ़ा के देबा जे दाम रखनी छह। नहीं ओहन काज हम नहि करै छी, देख माथा नहि भूका, माथा में नहीं भूका। अरे बात समझे के कोशिश कर ना। कथी हम समझू रे कथी? दूध के दिक्कत होइत रहे बुझलो। हमरा कनिया भैंसी हमर पारी की बियाल तहिया से गांव के लोग सब लागल हमरा पर। हमरा कनिया के ऑपरेशन भेल हन त डॉक्टर कहलकै 2 लीटर के दूध चाही, त हम कहलियै महिषे खरीद लेबै। हां त दूध दुहि दुहि के अपन देबै औट के। त कनिया तोहर जे दूध मांगे त तू ने व्यवस्था करबी, हमरा कोन दरकार नहीं है। बेच ला 10000 बढ़ा के देलियै। हो काका देख 10000 बढ़ा के देलियै। हमरा अपने न भनमा आयल छै के उ बंगल भुटवा झूना लाल है। हां से पहिले पाँव ऊपर। बुझ तोर विचार की छह? तब नाम ले लहा बेटी जमा चलि ले। की बात की बात की बात? हमर घर लके तू किया घुमा देलह ग? एना किया तमसा के तू बजै छी का? हम तमसा के बाज में की करू? आय हमर घर वाला ये ल भैंसी लेला पारी लेला तो कलन देला तू ओकरा। बेर बेर तोर घर वाला भी कुभाटन हमरा दैते हौ का जे ई नहीं देलौ ऊ नहीं देलौ गछलौ से नहीं देलौ पूरा नहीं। सही त कहै ह तू हमर बियाह शादी के लिए कथी देलह ह? दोसर के बाप के देखै छी बेटी के 2 लाख ओकर घर भरि दे है, लेकिन हमरा तू की देला? कुछो नहीं जानी छे तोहर हम। ये तोर हम बाप छिया तू हमर बेटी छे, कम से कम दुख त बुझ कम से कम। कथी के दुख बुझिया? कथी के दुख बुझिया हम? आय आइला बैठ गेल मैरा आइला जे ले लियो देलियो बात खत्म हो गेलै। आब किया तोरा चैन देउ का कोबाटन हमरा आया किया तना मारै हो? जब तक जीवा तब तक उलान ऊपर रख देबो दुनु प्राणी। अरे ठीके त कहै है। 7 कट्ठा जमीन कहले तो रोड साइड में देबो बोलू से देलहा देलहा कहां से देबो? गाड़ी नहीं चलबा हमरा घर लाके नहीं देलहा, कोनो बात नहीं मान लियो, लेकिन 3 पहिया तो चलबा त ना उ के नहीं देलहा तू। अब हमरा पाई कौड़ी ओते नहीं है। ये दो दो ना बाबूजी पाई ये दो दियो ना हमरा। बजियो बोलियो यो पारी लेबै। यहाँ के घुना ठीक है ना? हां आय जे कम हमरा खटम छियै। आय सुना ना काका बात करै है। महिष तू हमरा हाथे बेच दा, जे पैसा होते दाम लगते से ओकरा रुपया दऽ दिया मेहमानमा के तो अपना बेटी के चलि जेता। बुझक बुझक अरे तू दाव पेच बहुत खेल रहला हन, बहुत दाव पेच खेलै छ का। एकरा नीक बात कहै छ त तोरा अधला लगै है। देखै छी हम बेटी झगड़ा करे ले हमरा से। आय झगड़ा करे ले ठीक है, तोरा सबके जे करे का से पैसा का जे है कर। हम जाइ छी। जा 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 गई की कर रहल छी? बच्चा खोलै छी बुझा खोलै छी भैंसी ल के जाइ छी, भैंसी आ पारी बच्चा दुनु साथ में, तू कुछो नै बजबह। जा गे के दुश्मन छ तू हमार। हां छबे छ दुश्मन न मनवा करे खाली पाई ल जेबे तू, अब ओकरा म्याओ के लय छी। म्याओ के ल जेबे बच्चा के दुनु के ल जेबे। हां पारी के ल जेते दूध कम से कम बेचब ना। हमरा जिए देबा कि जिए देबा? मुआदा जर हमरा कोन हमरा सहारा है तू ही का तोरा भाई हवे खो गए त भाई हां हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है बुझला ना। शादी नहीं दे ल जाओ ल जाओ खोल के ल जाओ ल जाओ पारी ल जाओ ल जाओ यहां कोलो हम भैंसी गोल ठीक है खोले छी। अब ऐसा कर हमरा से बात जेबे करै छी ल जा दाइ ले ल जाओ ल जाओ। आइ भैंसी के बारे में केकरो कुछ बजियो नहीं, भैंसी हम लाइस त ल जाइ छियै आ तू ऐसे ज्यादा कुछ नहीं बाजो। हाँ गे हम तऽ दुश्मन भऽ गेलियै तोहर। चल, आ चल। से हित भऽ गेल तोहर। चल भऽ गेल से नहि। तोही। चल। हाँ, चल चल नहीं चल के कम से छोड़ि कम दऽ। पारी लऽ जो ना, कैला बच्चा लऽ जो, भैंसी लेकिन लऽ भैंसी के छोड़ि दी। दुनू लऽ कऽ जेबै। फेर एकरा पोसबै, फेर एकरा बच्चा भऽ जेतै। दुनू लऽ कऽ जेबै। बुझा छोड़। बुझा गे छोड़। गे, ई तऽ वएह बात भऽ गेल कि आगे के थारी छीन के लऽ छै तू। लऽ नहि जेतै तऽ? आगे के थरिया केहन भऽ गेलै से नहि जाय। ई हमरा बहू के कोइ के जनमल बेटी आ से देखियौ जबरदस्ती खुट्टा पर से जे भैंसी खोलि कऽ लऽ गेल। आइ आब बुझियौ केकरा सहारे हम जे है अपन जिंदगी देखब, केकरा सहारे? ना बेटा है ना पुतहु है, आइ एकटा भैंसी छल तकरा सहारे जियै छली आ से देखियौ धोथिया बेटी हमरा खोलि कऽ लऽ गेल। आइ आब केकर सहारे हम जीबै? बुझियौ संस्कार बाबू, ई कोन बात भऽ गेलै यौ? ई कोन बात भेलै? विवाह शादी के समय में जे देलियै लेलियै, बात खत्म न भऽ गेलै कि बेर बेर कुभाटन देबै जे पाँव ने, सब बाबूजी ई नहि देलहुँ हन, उ नहि देलहुँ, फनमा चिनमा। आइ इहो बात होइके चाही? ई सब बात नहि होइके चाही। विवाह के समय में जे दऽ देलहुँ उएह लऽ कऽ रहू आ बेर बेर जे गार्जियन कए कऽ तंग करबै ससुर के जे बाबूजी ई दिअ उ दिअ फनमा चिनामा, तऽ एहन नहि होइके चाही। कऽ जे देलहुँ ओते लऽ कऽ सबुर करू।